आशा की ज्योत मैथिली कार्यक्रममे हम अहाँके एक बेर आर स्वागत कऽ रहल छी। विश्वास करैत छी जे अहाँ सब खूब नीके सुखे होयब आ परमेश्वरक महिमाके बुझैत अपना जिनगीके बिताबैत होयब। ई अहीँके कार्यक्रम अछि, किएक तऽ ई कार्यक्रमक पदार्पण अहीँक द्वारा भेल अछि। एहि कार्यक्रममे हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहके अद्भुत प्यारक सीख रहल छी। तहन आजुक दिन हमरा लोकनि मरकुसक रचल सुसमाचार तकर 7 अध्यायके अध्ययन करबाक लेल उपस्थित भेल छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ हमरा संगे खोलि लिअ मरकुसक रचल सुसमाचार तकर 7 अध्याय। एहिसँ पहिने हमरा लोकनि आगाँ बढ़ी, आउ एकटा प्रार्थनाक साथ आजुक कार्यक्रमक आरम्भ करब। हे कृपालु दयालु परमेश्वर प्रभुजी, हम अहाँके खूब धन्यवाद दऽ रहल छी। प्रभुजी, हमर श्रोता भाइ बहिनीक ऊपर अहाँ विशेष रूपेँ दया करू, जाहिसँ प्रभु हुनका जिनगीमे खूब आनन्द मनाबैके अवसर भेटनि, अहाँसँ प्रेम करैके अवसर भेटनि, अहाँक शान्ति हुनका जिनगीमे भरपूरीके साथ भेटनि, जाहिसँ प्रभु जतेक दिन धरि ओहि संसारमे छथि अहाँके प्रेममे ओ बनल रहैक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। हमर भाइ बहिन, हम सोचै छी अहाँ सब तैयार होयब कि परमेश्वरक वचनक अध्ययन आरम्भ करी, किएक तऽ हमरा लोकनि अखन क्रमबद्ध अध्ययनमे लागल छी। ई बात अहूँके लेल बड आनन्दक अछि। अहीँमे सँ बहुत केओ हमरा एहिठाम पाती लिख कऽ बतौने छथि कि ई कार्यक्रम बड नीक अछि। हम आशा करैत छी जे अहूँके ई कार्यक्रम खूब पसन्द होइत। आजुक संसारमे हमरा सब सांसारिक बातमे लागल रहैत छी, मुदा श्रीमान मरकुस कहैत छथि कि सांसारिक बातमे जँ अहाँ लागल रहब तऽ कोना कऽ अहाँ पिता परमेश्वरक दिस अपन ध्यान लऽ जायब। तहन अखन अवसर अछि कि प्रभुक दिस अहाँ ध्यान लगाउ आ पिता परमेश्वरक बातक सुनू। एहि तरह एहि पोथीमे श्रीमान मरकुस बता रहल छथि। यह ओ काल रहैक जाहि कालमे नवा नियमक और पुराना नियमक मध्यक काल कहल जा सकैत अछि। आ नवा नियमक आरम्भ भेलाक बाद बहुत ईश्वरीय भेदक बात खुलि कऽ सन्मुखमे आबैत अछि आ ओहिमे परिवर्तन सेहो देखल जा सकैछ। इसराइली राष्ट्रक इतिहासमे ई काल बड महत्वपूर्ण काल रहैक। हुनका सभक गुलामीक कालमे वा कहियौ जे दासत्वक कालमे जहन ओ सब मिस्रमे रहथि तऽ हुनका सभक जिनगी बड खतम भऽ गेल रहनि। एना कहियौ हुनका सभक जिनगी बड निर्घिन जिनगी रहनि। मुदा जहन प्रभुक दास मूसा हुनका ओहिठामसँ लऽ कऽ चलि एलखिन तऽ हुनका सभक जिनगीमे एकटा आनन्दक काल आबैत अछि। एहिके बादो ओ सब पिता परमेश्वरक दिससँ बेर बेर एम्हर ओम्हर करैत छथि। हमर भाइ बहिन, हमरो सब एहि तरहक लोक छी। हमरो सब कहियो कहियो पिता परमेश्वरक दिससँ एम्हर ओम्हर होइत रहैत छी। जे काज हमरा सभक नहि करबाक चाही वएह काज हमरा सब प्रभुक दृष्टिमे करैत रहैत छी। ओहि कालमे फरीसी, सदूकी आर हेरोदी लोक रहथि आर एकटा प्रजातिक लोक सेहो रहथि जे अपन मंडली बना कऽ अपन काजक बड नीकसँ कहियो प्रदान करैत रहथि, अक्षुण्णता प्रदान करैत रहथि। अब दोनों गुणमे एहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ कि ओ सब मंडली बना कऽ एहि बातक बताबैके कोशिश करैत रहथि कि अहाँ सब प्रभु यीशु मसीहके उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण नहि करू, किएक तो अदना बढ़ीके पूत छथि, ओ कोना परमेश्वरक पूत भऽ सकैत छथि। मुदा ई तीनों मिलकऽ वा एना कहियौ एहि तीनोके झुण्ड मिलकऽ एहि बातक खूब प्रचार प्रसार करैत रहथि। हमर भाइ बहिन, एहि तरहक लोकक आजुक दिनमे कोनो कमी नहि थिक। ओ अहाँसँ कहत कि यौ, प्रभुके मानलासँ अहाँके की फायदा अछि? की अहाँ कहियो प्रभुके देखने छियै? तरह तरहक कथा अहाँसँ कहत। तहन एहि बातक एकटा हम उत्तर अहाँके दऽ सकलहुँ हँ बहुत सोच जकाँ। जँ केओ कहैत अछि कि अहाँ प्रभुके देखलहुँ हँ तऽ अहाँ बाजि सकै छी जे हँ, हम प्रभुके देखने छी। किएक तऽ प्रभुके केओ आँखिसँ तऽ नहि, मुदा अनुभूतिसँ हुनका देख सकैत छथि। एहि बातक केना अहाँ बुझियौ? मानि लियौ अहाँके पेटमे दर्द अछि आ ओ दर्द एतेक गम्भीर भऽ गेल अछि कि ओहि दर्दसँ अहाँके प्राणो जा सकैत अछि। तहन अहाँ चिकित्सक लग जाइत छी आ तकर इलाज कराबैत छी, अहाँके दर्द नीक भऽ जाइत अछि। की अहाँ कहियो दर्दके देखने छियै? बा एहि संसारमे केओ एहन लोक छथि, चिकित्सक, वैज्ञानिक, जे एहि बातक इलाज करैत छथि? हम सोचै छी हुनको कहियो दर्दसँ भेंट नहि भेल छनि, अर्थात ओ दर्दक कहियो नहि देखने छथि। दर्द गोर होइत अछि कि कारी, मोट होइत अछि कि पातर, पैघ होइत अछि कि छोट, से केओ नहि देखने अछि। मुदा दर्द होइत अछि आ बहुत भयानक होइत अछि आ एहि दर्दक कारणे मनुख अपन प्राण सेहो गमाबैत अछि। तहन एहि तरहक बात परमेश्वरक उपस्थिति अछि। हमरा लोकनि अपन अनुभूतिसँ पिता परमेश्वरक देख सकैत छी। देखियौ, ई बात सत्यक थिक कि नहि? ई बात पवित्र पोथीके एकटा विद्वान अपना पोथीमे लिखने छथि। हुनकेसँ हम एहि बातक सीखने रहौं जे हम अहाँके अखन बतेलहुँ हँ। मानि लियौ अहाँ कोनो बातक लेल बड्ड दुखी छी, मुदा दुःखक कोनो रंग रूप नहि होइत अछि। केओ नहि बता सकैत अछि कि दुःखक केहन रूप रंग होइत अछि। हुनका सभक विश्वास रहनि जे प्रभु अबैया छथि आ स्वर्गीय राज एहि धरतीक ऊपर प्रतिष्ठित हुअवला छैक, तहन फरीसी लोकक आरम्भ नीक कहल जा सकैछ। आजुक दिनमे नीक आरम्भ करैवला के आवश्यकता अछि। बहुत केओ नीक तरहे अपना जिनगीक आरम्भ करैत छथि, मुदा बादमे जाकऽ ओ परमेश्वरसँ अलग भऽ जाइत छथि। सदुकी लोकनि बड विकसित आ क्रियाशील सेहो समाज रहैक। सदुकी सब बड सामाजिक आ प्रतिष्ठित लोक सेहो छलाह, मुदा एना तऽ हुनका सभक हेतु कहल जा सकैछ जे ओ सब बड प्रतिष्ठित लोक छलाह। मुदा एहि बातक अहाँ कतेक दूर धरि बुझैत छी से हम नहि कहब। देखियौ, ओ सब एतेक प्रतिष्ठित रहलाक बादो हुनका सभक मनमे परमेश्वरक प्रति जे प्रेम, उत्साह, उत्सर्ग रहबाक चाही से हुनका लग नहि रहनि। हेरोदी लोक सब प्रभु यीशुक कालमे एकटा पार्टीक मंडलीक रूप धारण कऽ चुकल रहथि। ओ सब हुनका युगमे एकटा बड मजगूत जत्थाक रूपमे सेहो धारण कऽ चुकल रहथि। ओ सब परम्पराक बदला लेबाक चाहैत रहथि। ओ सब अपन राजा हेरोदेसक राजगद्दी पर सब दिन बैसल देखक इच्छा राखैत रहथिन। ई सबटा बात ओहि कालक राजनीतिक जीवनक परिदृश्यसँ बुझि सकलहुँ हेँ। मुदा हमर भाय बहिन, हम अहाँसँ कहैत छी कि प्रभुके ई सब कोनो प्रयोजन नहि रहनि जे के राजा छथि, किएक तऽ प्रभुके मालूम छनि कि के राजा छथि। प्रभु स्वयं एहि संसारक राजा छथि। जे मनुख राजा बनैत छथि ओ कते दिनक लेल छथि। यरूशलेमसँ आयल रहथि ओ सब यीशुक लग जौर भेलाह। तहन देखियौ, फरीसी आ शास्त्री सब यीशुक लग आबि कऽ जौर भऽ कऽ हुनकासँ प्रश्न करैत छथिन। हमर प्रभु ओहि प्रक्षेत्रमे एतेक नामी बनि गेल छलाह जे ओ सब हुनका लग एकत्रित भेलाह। आगूक पद एहि बातक बखान करैत अछि। ओ सब यीशुक किछु शिष्यके बिनु हाथ धोनहिए खाइत देखलाह। मुदा सब फरीसी आ यहूदी धर्मवृद्धक व्यवस्था पर चलैत रहथि। ओ सब जाबे धरि नीकसँ हाथ नहि धोइत रहथि, ओ सब भोजन नहि करैत रहथि। जहन ओ सब बाजारसँ आबैत रहथि तऽ जाबे धरि नहा नहि लैत रहथि ताबे धरि ओ सब भोजन नहि करैत रहथिन। एहि तरहक ओ सब बहुत एना कहियो प्रार्थनाके प्राथमिकताके पालि कऽ राखने रहथि। बहुत केओ एहिठाम बुझि सकलहुँ हेँ कि ओ सब एहि बातक प्रार्थनाक एकटा अंग बुझैत रहथिन, जे हुनका सभक लेल गलतीक बात रहैक। एहि बातक अहाँ दोसर पद आ चारिम पदमे देख सकलहुँ हेँ। एहि सब बातक ऊपर नियंत्रण जँ कनेक कालक हेतु रोकि कऽ अहाँ राखबैक तऽ अहाँ आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। एहि पोथीके छठम अध्यायके 20म पदमे हमरा सब पढ़ि चुकलहुँ हेँ। तहन हमरा सब फरीसी लोकक जिनगीक शैलीक विषयमे जानि सकैत छी। बा एना कहियो हुनका सभक जीवनचर्या एहन रहनि कि ओ सब खूब साफ सुथरा रहैवला लोक छलाह। हम कहैत छी कि साफ सुथरा रहनाइ कोनो खराब बात नहि, किएक तऽ साफ सुथरा प्रभुके सेहो बड्ड पसन्द छनि। से हम नहि कहै छी कि अहाँ खूब गन्दा रहू, साफ सुथरा नहि रहू, से हमर मतलब नहि अछि। मानि लियौ अहाँके वस्त्र खूब नीक अछि, साफ सुथरा अछि, मुदा जँ अहाँके हृदय साफ नहि अछि, जँ अहाँ हृदयसँ साफ वा पवित्र नहि छी, तऽ एहि बातसँ अहाँके कोनो फायदा नहि हैत। मूसा अहाँसँ कहने रहथि जे अपन माता आ पिताके आदर करब, आ जे अपन माताके अपशब्द कहत ओ अवश्यके मारल जेताह। एहिठाम मरकुस मूसाके जे नियम भेटल रहनि तकरा दिस इशारा करैत छथि। ओ कहै छथिन कि माय बाबूके आदर करनाइ बड्ड आवश्यक थिक। जे केओ माय बाबूके आदर नहि करैत छथि हुनका जँ केओ मारियो देत तऽ ओहिमे पाप नहि अछि। देखियौ, एहि तरहके खुल्लम खुल्ला वक्तव्य ओ दऽ रहल छथिन। एकर मतलब ई नहि भेल कि अहाँ खूनी बनि जाउ, से हमर मतलब नहि अछि, आ नहि प्रभु की मतलब अछि। एहिठाम मतलब भेल अपन माता पिताके आदर करनाइ बड्ड जरूरी अछि, एहि बातक ओ बता रहल छथिन। तहन आउ एकटा पदक हमरा लोकनि आर देखी। परञ्च अहाँ कहैत छी जे केओ अपन पितासँ कहत जे किछु अहाँ हमरासँ लाभ पहुँचा सकैत छी, ओ परमेश्वरक संकल्प के चुकावल कहल जा सकैछ। हमर भाय बहिन, जँ अहाँ अपन माता पिताके आदर कऽ रहल छी तेकर मतलब इएह भेल कि अहाँ परमेश्वरक आज्ञाक पालन कऽ रहल छी। माय बाबूके आदर करनाइ बड्ड आवश्यक थिक, किएक तऽ परमेश्वरके ई बात बड्ड पसन्द छनि। आब ओ सब उदाहरण दऽ कऽ एहि बातक बता रहल छथि जे मूसा बाजने रहथि, अहाँके की करबाक अछि। माता पिताके आदर करब, आ जे अपन माता पिताके आदर नहि करत ओ कतहुसँ अपन जिंदगीमे आदर नहि पायत। देखियौ, एहिठाम अर्थ स्पष्ट भेल कि जँ अहाँ मानि लियौ अपनासँ जे जेठ छथि हुनका आदर नहि करबनि, आ जे जेठ छथि ओ अपन छोटके आदर नहि करताह, तहन हम सोचै छी ओ अपना जिंदगीमे केकरोसँ आदर नहि पाबि सकैत छथि। किएक तऽ पवित्र पोथीमे बड्ड स्पष्ट जकाँ बतायल गेल छैक कि जे केओ आदर चाहैत छथि तऽ हुनको दोसर गोटेके आदर करैए पड़तनि, नहि तऽ हुनका आदर कहियो नहि भेटतनि। हमर भाय बहिन, एहिठाम परमेश्वर अहाँके ओहि बातक बता रहल छथिन जे प्रभु यीशु मसीहके जिंदगीमे सिद्धांत रूपे लागू रहनि। ओ जानैत रहथिन कि हम के थिकहुँ हेँ, एहि संसारक हम नहि छी, मुदा एहिके बादो प्रभु यीशु मसीह एहि संसारके सबटा नियमके मानैत रहथिन। तहन हमरो सभक ई काज अछि कि एहि संसारक नियमक हमरो लोकनि मानी जे एहि संसारक नियम अछि। एकर मतलब ई नहि भेल कि हमरा लोकनि प्रभुके आज्ञाके अवज्ञा कऽ दी आ संसारिक नियमक मानी। एहिठाम कहक मतलब भेल जाहि देशमे अहाँ रहै छी ताहि देशक जे सरकारक नियम छै तकरा अहाँ मानल करू। हमर मतलब एहिठाम इएह छल आ प्रभुक मतलब सेहो एहिठाम इएह छल। तहन अहाँ बुझि सकलहुँ हँ। एहि प्रकार अहाँ अपन प्रार्थनासँ जकरा अहाँ ठहरेलहुँ हँ परमेश्वरक वचन टालि दैत छी। एहि तरहक अहाँ बहुत काज करैत रहैत छी। मरकुस अपन सुसमाचारमे कहैत छथि कि कहियो कहियो हमरा लोकनि परमेश्वरक आज्ञाके टालैत रहैत छी, आ जहन एहि आज्ञा टाललाक बाद हमरा सभक जिंदगीमे दुख होइत अछि तऽ हमरा लोकनि दोख पिता परमेश्वरक ऊपर लगा दैत छी कि पिता परमेश्वर नीक नहि छथि, देखियौ हमरा संगे की सब भऽ रहल अछि। हमर भाय बहिन, एहि तरहक दोख लगाबैवला मनुखसँ कहियो प्रभु प्रसन्नचित नहि रहैत छथि। आ फेर यीशु कहलनि कि जे मनुखसँ निकसल अछि वएह मनुख अशुद्ध करैत अछि। मानि लियौ कि अहाँके हृदयमे जे अछि आ वएह बात अहाँके मुखसँ निकसैत अछि तऽ ई बात अहाँके अशुद्ध कऽ देत। एहिठाम मनक ऊपर नियंत्रणक व्याख्या बतायल गेल छैक। अर्थात अन्तरसँ जँ अहाँके मन नीक रहत तऽ अहाँके अन्तर मनसँ नीक बात निकसत, आ जँ अहाँके मनमे अन्तरसँ नीक कथा नहि रहत तऽ कहियो नीक कथा नहि निकसत। इएह बात प्रभु एहिठाम बताबैके इच्छा राखि रहल छथिन। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, कनिक एहि बातक ऊपर अहाँ ध्यान दियौक। कुदृष्टि करलासँ की फायदा होइत? कोनो फायदा नहि। कुदृष्टि जँ अहाँ राखै छी तऽ हम कहब ई अहाँके लोभ, लालच, व्यभिचारक दिस लऽ जाइत अछि। लोभ, दुष्टता, छल, लुचपन, कुदृष्टि, निन्दा, अभिमान, मूर्खता निकसैत अछि। हमरा सभक मोनसँ ई सब कोना निकसैत अछि? किएक तऽ हमरा सभक मोन जहन नीक नहि होइत अछि तहन हमरा लोकनि लुचपन, कुदृष्टि राखैत छी, निन्दा करैत छी, लोभ राखैत छी। ई सबटा खराब बात मनुखक अन्तरसँ निकसैत अछि आ हुनका अशुद्ध सेहो करैत अछि। एहि बातक अहाँ एहि पोथीके 20 अध्यायमे पढ़ि सकलहुँ हेँ, तकरा बाद 7 अध्यायमे पढ़ि सकलहुँ हेँ। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ। एहि बातक जँ अहाँ आजुक अध्याय खोलि कऽ राखने छी तऽ एहिठाम एहि अध्यायक अहाँ शुद्ध रूपे देख कऽ पढ़ि सकलहुँ हेँ। हम एकटा बातक बड विश्वासपूर्वक बाजि सकलहुँ हेँ जे अहाँके मोनमे जँ किछु अछि तऽ एहि बातक अहाँ सत्यापन कऽ सकैत छी। मानि लियौ अहाँ अखबार पढ़ै छी भिनसरमे उठि कऽ, अहाँके मोनमे जँ कोनो अशुद्ध बात अछि आ वएह बात अहाँ जँ अखबारमे देख लेबै तऽ अहाँ संतुष्ट भऽ जायब कि देखियौ हमर मनक बात आजुक दिन अखबारमे छपल अछि। समाचार पत्रमे वएह रहत जे मनुखक मोनमे होइत अछि। अर्थात जे घृणित काजक विषयमे हमरा लोकनि पढ़ैत छी अखबारमे, ओ कतऽसँ आबैत अछि? मनुख जे अपना मोनमे सोचैत छथि तकरा घृणाक रूप दऽ दैत छथि आ तकरा बादमे जे निकसैत छनि ओहि बातक मनुख देखैत छथिन। हमर मित्रवर, ई बात अहाँ अपना जिंदगीमे देख सकलहुँ हेँ। हम अहाँसँ कहब एहि बातक सत्यापन जँ अहाँ परमेश्वरक वचनसँ करबै तऽ जरूर अहाँ एहि बातक सीख सकलहुँ हेँ कि प्रभु ई सब करैके अहाँके आज्ञा नहि दै छथि। ओ कहै छथिन कि कुविचारक काज आ तकर ब्यौरा बनाबऽ जँ अहाँ लागबै तऽ हम कहब कि कागज कलम खतम भऽ जायत। किएक तऽ कुविचारक एतेक नमहर सूची छैक तकर अहाँ सूचीबद्ध नहि कऽ सकलहुँ हेँ आ नहि सूची सेहो तैयार कऽ सकलहुँ हेँ। हजारों हजार तरहक कुविचार लोकक मनमे रोज आबैत रहैत अछि। मुदा जँ अहाँ अपन मनमे, अपना हृदयमे प्रभु यीशु मसीहके बसा चुकल छी तऽ ई बात अहाँके जिंदगीमे नहि आयत। खराब विचार, दुष्टता, व्यभिचार, दोसराके माय बहिनीके ऊपर नजर रखनाइ, बहिनक कहियो कुदृष्टि रखनाइ, हत्या, भैर आ तरह तरहक दुर्भावना, चोरी, मूर्खता, ई सब जे खराब बात अछि ई मनुख जातिके मनेसँ निकसैत अछि आ वएह बादमे हुनका देहीसँ कार्यान्वित होइत अछि। एहि बातक श्रीमान मरकुस एहिठाम अपन पोथीमे बड स्पष्ट जकाँ बता रहल छथिन। हमर भाय बहिन, श्रीमान मरकुस हमरा सबके सावधान करैत छथि कि जँ अहाँके मोन दुष्टतासँ भरल रहत, कुदृष्टिसँ भरल रहत, कुविचारसँ भरल रहत, मूर्खतासँ भरल रहत तऽ कहियो अहाँके मोनसँ नीक भावना नहि निकलि सकैत अछि। हमर भाय बहिन, एहि तरहक भावनाके अपना जिंदगीसँ अहाँ निकालि कऽ कतहु दोसर ठाम फेक दियौक। किएक तऽ विश्वासक कारणे अहाँ ऊपर चढ़ि सकलहुँ हेँ आ अविश्वासक कारणे अहाँ खसि सकलहुँ हेँ। ई बात बड स्पष्ट जकाँ श्रीमान मरकुस अपन सुसमाचारमे बता रहल छथि। आ फेर ओतऽसँ उठि कऽ प्रभु सूर आ सैदाक प्रदेशमे अयलाह। ओ एकटा बाड़ीमे गेलाह। ओ नहि चाहैत रहथि जे केओ जाने जे एहिमे केओ छथि, मुदा ओ लुका नहि सकलाह। आ तुरन्त एकटा बेटीके मे जिनकामे अशुद्ध आत्मा रहनि, यीशुके चर्चा सुनि कऽ यीशुके लग अयली आर हुनक पाँव पर खसि कऽ विनती करऽ लागली जे हमर बेटीके दुष्ट आत्मा अछि, तकरा अहाँ निकालि दियौक। मुदा यीशु कहलनि, पहिने बालकक तृप्त हुअ दियौन, किएक तऽ बालकक रोटी लऽ कऽ कुकुरक आगाँ देनाइ उचित नहि अछि। देखियौ, एहि दृष्टान्तमे प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि जे बात प्रभुक लोकक अछि पहिने हम ओकरे देब, मुदा दोसराके नहि देब। अर्थात प्रभु अपन लोकके विशेष स्थान देबैके इच्छा राखैत छथि। जँ अहाँ प्रभुक लोक छी तऽ हम कहब अहाँ एकटा विशिष्ट प्राणी छी, एकटा अलग लोक छी, एकटा प्रतिष्ठित लोक छी। भने दुनिया अहाँके ई संज्ञा कहियो नहि देत। ओ स्त्री यीशुके उत्तर देली जे ई सत्य अछि प्रभु, मुदा कुत्ता मेजक नीचाँ सँ खसल रोटीक टुकड़ा आर चूर चार खाए कऽ जी लैत अछि। प्रभु यीशु कहलनि, एहि बातक कारणे चलि जाउ, अहाँक बेटी मे सँ दुष्ट आत्मा बहरा गेल अछि। ओ अपन घर पर जा कऽ देखली तऽ हुनक लड़की खटिया पर पड़ल अछि आ दुष्ट आत्मा हुनका मे सँ निकलि कऽ चलि गेल अछि। देखियौ, हुनक विश्वासक कारणे हुनक बेटी नीक भऽ गेली। हमर भाय बहिन, एहि दृष्टान्तसँ प्रभु यीशु मसीह एकटा बातक हमरा सब गोटेके सिखा रहल छथि जे हमरा लोकनि कोना कऽ आगाँ बढ़ि सकलहुँ हँ। हमरा लोकनि आगाँ बढ़ि सकैत छी, मुदा राज्यक विस्तारक लेल, अर्थात प्रभु यीशु मसीह जे चाहैत छथि कि पिता परमेश्वरक राज एहि संसारमे पसरैक, ओ कोना पसरतैक ओ ज्ञान दऽ रहल छथि। ओ ज्ञान थिक सुसमाचारक प्रचार। जँ अहाँ सुसमाचारक प्रचारक द्वारे परमेश्वरक राजक पसारि रहल छी तऽ अहाँसँ नीक केओ नहि छथि। तहन ओ अपन चेला सभक कहलखिन कि अहाँ सुसमाचारक प्रचार करैत रहू। एहि सब नगरीसँ ओ 12टा नगरीक नाम देवल गेल अछि। ओहि नगरीमे घुरैत फिरैत हुनक शिष्य सब एहि बातक करलखिन, अर्थात प्रभुक सुसमाचारक बतौलखिन। एहिठाम हुनका सभक बहुत तरहक काज करबाक रहनि आ ओ सब करबो सेहो करलखिन। प्रभु यीशु मसीह एक बहिर आ गूंग मनुख के चंगाई प्रदान कयलथि आ फेर यीशु सूर आ सैदा नगरी के दिस सँ होइत होइत दिकापुलिस, जकरा 10 नगरी कहल जाइ छै, ओहिठाम ओ गेलाह। झीलक लग पहुँचलाक बाद ओतऽ लोक सब एकटा बहिर मनुख के आनलथि जे हकलाबैत सेहो छलाह। यीशु हुनका भीड़ सँ अलग लऽ गेलाह आर हुनका कान मे अंगुरी दऽ कऽ आ हुनक जीभ के स्पर्श कऽ कऽ हुनका ठीक कऽ देलखिन। अर्थात एकटा शब्दक ओ उच्चारण करलखिन, इप्ततः, अर्थात खुलि जाय। प्रभु यीशु मसीह एहि भाषा मे ओहि काल मे कथा करैत रहथि। ई भाषाक नाम अहाँ जनैत छी कि नहि? ओ भाषाक नाम छल आरामी। ओ आरामी भाषा मे कहलखिन इप्ततः, अर्थात खुलि जा, आ हुनक मुख खुलि गेलैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीह ओतेक लोग निंदा करैत रहनि, मुदा प्रभु सबके चंगाई करैत रहथिन। हमर भाय बहिन, लोग निंदा करैत अछि, मुदा प्रभु चंगाई प्रदान करैत छथि। 36 पदक जँ देखब तऽ पायब जे अहाँ एहि घटनाक विषयमे केकरो नहि बतायब, ई बात प्रभु हुनका बाजि देलखिन। मुदा ओ जाकऽ और जोर दऽ कऽ एहि बातक प्रचार करऽ लागलखिन। ओ मना कयने छलाह, मुदा ओ सब प्रचार करऽ लागलखिन जाकऽ। लोक सब आश्चर्यमे डूबि कऽ कहऽ लागल, यीशु जे किछु कयलथि ओ सबटा नीके कयलथि, ओ बहिर के और गूंग के नीक कऽ देलखिन। एहिठाम एहि बातक हमरा लोकनि 37म पदमे पढ़ि रहल छी। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, एहि बातक अहाँ कतेक नीकसँ बुझैत छी से हम तऽ नहि कहब, मुदा लोक सब आश्चर्यमे डूबि गेल छलाह। एकटा पदक देखी एहिठाम जे आखिरी पद थिक, लोक सब आश्चर्यमे डूबि कऽ कहऽ लागल, यीशु जे किछु कयलथि ओ सबटा नीके कयलथि, ओ बहिर के आ गूंग के नीक कऽ देलखिन आ हुनका सभक भक्तिक मार्गमे लऽ गेलखिन। जँ केओ अहाँक भक्तिक मार्गमे लऽ जा रहल छथि तऽ एहिमे हम सोचै छी जे कोनो खराब गप नहि थिक। देखियौ, प्रभुक प्रेमक विषयमे जँ केओ अहाँके लऽ जा रहल अछि, बता रहल अछि, तऽ ओ अहाँके लेल बड्ड नीक बात अछि। तहन आब आजुक दिन हम एहिठाम रुकि जायब। फेर दोसर दिन परमेश्वरक जँ इच्छा हैत तऽ अहाँसँ भेंट होयत। हमरा विदा दिअ। हँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँक जिनगीमे सदिखन बनल रहैक। आमीन।